अपने जयनगरसँ आइ विभिन्न क्षेत्रमे हवाई सर्वेक्षण केलहुँ हेलीकॉप्टरके माध्यमसँ, तऽ की केना जे काज चलि रहल छै? ओ पूरा धौस नदी ओतऽसँ अहाँके बलबा घाटसँ लैत पूरा जयनगरमे जे बराज बनि रहल छै ओ देखैत, पूरा कमलाके ओहि पाट देखैत, पिपरा घाट होइत, झंझारपुर होइत, ओ पूराके हमसब सर्वेक्षण कऽ के एकटा पॉइंट देखलियै हँ। आ तकर बाद फेर दरभंगा साइड देखलियै हँ आओर पाँचो जोनके हमसब रिव्यू केलियै हँ। फ्लडमे कियाकि काफी वनरेबल रहै छै, एहिबेर कोनो समस्या नहि होइ आ कमलोमे वाटर स्टोरेज कैपेसिटी बढ़ै, ओकरो प्रयास कऽ रहल छी जे एतहियो बन्दोबस्ती होइ। नया चीज बता रहल छी अहाँके जे लोग लेट लऽ जाय एतुका माटि, ताहिसँ स्टोरेज कैपेसिटी बढ़तै। ई सब काज पर गाइड गाइड जे छै, गाइड निकास। हँ, आइ काल्हि बहुत लोकके चाही, तऽ आब हमसब टेक्निकली ई चीजके एसेस कऽ रहल छियै जे भाइ लऽ जाय, ओकरा बन्दोबस्ती भऽ जाय, सरकारोके रेवेन्यू एतै आओर ओकर पानिके रिटेनिंग कैपेसिटी बढ़ि जेतै। तऽ ओहो सब देखै लए गेल रहियै, ई डिटेल हम सबटा देखलियै। घनश्यामपुरमे जे कार्यारम्भ भेलैए ओहो ओहने छै जे 80 किलोमीटर रोड छै तकरे पार्ट छै? बिल्कुल बिल्कुल, ओकर 11 किलोमीटर आइ हमसब केलियै हँ, जे सबसँ बेसी समस्या रहै छलै रसियारीसँ लऽ कऽ जयदेव पट्टीसँ लऽ कऽ ठेंगा तकके बीचमे, तऽ ओकर काज हमसब शुरू केलियै हँ। तऽ एखन बरसातसँ पहिले तऽ सम्भव नहि छै, केवल एतबे हेतै जे 15 दिनमे चौड़ा कऽ देतै आ फेर अक्टूबरके बाद ओहिपर आओर काज हेतै। स्वाभाविक छै, बरसातके मौसम छै आओर पानि जे छै से इन्क्रीज हेबे करतै। कोसीमे पानि बढ़बाक खबरि आबि रहल छै, ओकरा कोन हिसाबसँ देख? हमसब अलर्ट छियै। पानि तऽ एहि महिनामे अबिते छै, गण्डकोमे पानि एलै, कोसियोमे एलै, लेकिन हमसब अलर्ट छियै, कोनो समस्या नहि हेबाक चाही एहिबेर। कमसँ कम जेना कलिका जे 14-15 किलोमीटरके हमर अपन यात्रा छल, ओहिसँ ई लागि रहल छै जे शायद जे एकटा दहशत, जे एकटा आक्रान्त छलै, ओ कमसँ कम लाखो परिवारके एहिबेर। बिल्कुल, अहाँ सही कहै छियै, दहशत आक्रान्तमे नहि रहबाक छै। हमसब जमीन पर अलर्ट छी। हमरा संगे एखन बिहारके जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क सम्पर्क मंत्री संजय कुमार झा जी छथि आओर आइ दरभंगा समाहरणालय सभागारमे एकटा बैसार छलै। 1 जूनसँ अहाँ सब अलर्ट पर छी, की केना बातचीत भेलै बाढ़िके? आइ 5 जिलाके छलै अहाँके खगड़िया, बेगूसराय, समस्तीपुर, दरभंगा, मधुबनी। ई समस्तीपुर जोनमे अबै छै फ्लडके हिसाबसँ। ई पाँचो जिलाके फ्लडके रिव्यू, ओहिमे जतेक काज हमर चलि रहल छै ओ काजके की प्रोग्रेस छै, कतहु दिक्कत छै। कए ठाम होइ छै जे लैंड एक्विजिशनके केओ परेशान कऽ देलक, कतहु कॉन्ट्रैक्टरे भागि गेल बीचमे आधा छोड़िकऽ, ई सब फिनोमिनन रहै छै, तऽ ओकर की निदान हेतै? तऽ एक एकटा चीजके हमसब देखलियै हँ। लार्जली काज कम्प्लीट भऽ गेलै हँ, किछु काज जे बाँकी छै से 30 जून तक पूरा भऽ जेतै। एकर अलावा सबठाम फ्लड फाइटिंगके मटेरियल छै कि नहि, कतहु आओर कोनो समस्या छै, सोल रिमूवल होइ छै, सोल जे जमा भऽ जाइ छै तऽ ओ कतेक निकललै हँ, नया कतऽ लेबाक छै, दरभंगा शहरेमे के प्रोटेक्शनमे की स्थिति छै, मधुबनीमे अहाँके पिपरा घाट वगैरहमे लास्ट ईयर बहुत प्रॉब्लम भेल रहै, तऽ ओतऽ हमसब स्टील सीट पाइलके काज कऽ रहल छियै। पर की भेलै हँ, बेगूसरायमे सेहो बहुत पॉइंटपर वनरेबल छै, खगड़ियामे, तऽ डिटेल रिव्यू केलिए हँ। तऽ हमरा ख्यालसँ हमसब पूरी तरह अलर्ट छियै। नेचरके ऊपर तऽ ककरो कंट्रोल नहि छै, कते पानि पड़तै दुनिआँमे होइ छै, लेकिन एते आओर प्लस एतऽ तऽ नेपालसँ बेसी पानिके अथी रहै छै, ओम्हरसँ पानि जे अबै छै बिहारमे, लेकिन लार्जली हमसब पूरा तैयार छियै एहि सालके फ्लडके लेल। हमसब दरभंगा एयरपोर्टो गेल रही, दरभंगो एयरपोर्ट जल संसाधने विभागके चारू कात जे बान्ह छै वएह प्रोटेक्ट करै छै ने, रनवे पर पानि आबि जाइ छै, तऽ ओ काज भऽ गेलै हँ। ओहिपर जे ढलाइ हेबाक छलै से भऽ गेलै हँ आ ओकर सामनेमे हमसब चाहै छी जे मिथिलासँ रिलेटेड किछु चीज ओहि जे इम्बैंकमेन्ट जे बनल छै, बान्ह ओहिपर बनि जाय, ओहो सब किछु किछु हमसब फाइनल केलियै। काल्हि खनी औचक निरीक्षण हम केलहुँ समिया ढलानसँ लऽ कऽ खेरा बनौर तक आओर GSP के जे काज भऽ रहल छै, बड़ा सन्तोषप्रद जे छै जे काज छै। स्थानीय ग्रामीणसँ ओझोलमे सेहो हम बात केलियनि, बहुत प्रशंसा एहि चीजके भऽ रहल छै। लास्ट जे अपना सबके बात छल तऽ कनेक आशंका अहाँ जतेने रही जे GSP के किछु दिक्कत आबि रहल छै, लेकिन काज बहुत बढ़िआँ भऽ रहल छै। लेकिन किछु ग्रामीणके शिकायत सेहो छनि जे सोलिंग जे भेलैए पछवारी साइड तऽ ठीक भेलै, पुबारी साइड कनेक किछु कमी ओहिमे छै आओर किछु किछु जगह माटि भराइके सेहो दिक्कत छै। स्पेसिफिक कोनो कम्प्लेन अबैया, जनरल बातमे हम नहि रिएक्ट कऽ सकै छी। स्पेसिफिक कतहुसँ अबैया जे एहि जगह पर ई प्रॉब्लम हमहूँ सएह चीज हुनका। हँ, जे हमरा बताउ एहि जगह पर ई छै, इमीडिएटली हम देखेबै। जीएसबी हमरा सबके भेटनाइ दिक्कत, रेलवेके अथी नहि भेट रहै, रेक नहि, रेक नहि भेटैत रहै। ओ यूक्रेनके कहानी, कतहु अथी जेबाक छै, भेटते नहि छलै। हम पर्सनली अश्विनी वैष्णव जीसँ बात केलियै, पर्सनली कॉल कऽ कऽ रिक्वेस्ट केलियै जे नहि देबै, एते बढ़िआँ हमसब काज करेलियै हँ, तऽ हमरा फ्लडमे दिक्कत भऽ जायत। आ हम धन्यवादो दै छियनि रेल मंत्रीजीके, तुरन्त ओ ऑर्डर केलखिन। आब अहाँके सकरीमे, खजौलीमे, एहि पूरा एरियामे रेक एनाइ शुरू भऽ गेलै हँ आओर हमसब बरसातोमे काज करैत रहबै। इहो बता दै छी, इहो अप्रिसिएट करबाक चाही। अगर गड़बड़ छै ओहो कहै छियै, तऽ नीको बात बजबाक चाही जे ई एतेक जबरदस्त काज भेलै हँ। कमलामे जीएसबी कऽ देलियै, अक्टूबरके बाद ओहिपर रोडो बननाइ शुरू भऽ जेतै, तऽ अगिला साल कम्प्लीट रोड बनिकऽ तैयार भऽ जेतै। तऽ ऑन टाइम आओर मे बी बिफोर टाइम हमसब काज पूरा कऽ रहल छी। अन्तिम सवाल मैथिलीके लऽ कऽ छै जे सरकार नया शिक्षा नीतिमे जे छै मैथिलीके बात भऽ रहल छै, लेकिन बिहार सरकार एखन तक किया नहि ओकरा कोर्स वर्कमे लागू कऽ रहल छै? चूँकि किछु जे सीनियर ब्यूरोक्रेट्स मिथिला मैथिलीके रहलथि हँ, एखन हालहि जे रिजल्ट निकललैए, मैथिली सिर्फ 2टा रिजल्ट देलकै। पटना तऽ अहाँ सङ्गे हम चलब शिक्षा मंत्री जी लग। ई एकटा पैघ लीड जे छै से एहिठामसँ देलनि हेँ आओर समय दर समय हमरा सब एहिना बैसैत रहब आओर जे बातचीत छै से करैत रहब।